सोहाबन, लगै छै सोहाबन, एलै छठि पाबन, लगै छै सोहाबन। ठकुआ भुस बचरतै राना माई के, हाँ छठी माई के। छोड़बै छुरछुरी पटाखा डिबिया जराई के, छोड़बै छुरछुरी पटाखा डिबिया जराई के, छोड़बै छुरछुरी पटाखा डिबिया जराई के, छोड़बै छुरछुरी पटाखा डिबिया जराई के। दोछ ले हो दोस्त। ले फैल फलका से एकदम घाट के छील देलिए, बना छोना देलिए। अब की करे के कन जते घाट सब है ना, सब के उठा उठा के आ जंगल में जाके फेंक दे के। जंगल में फेंक के और कनी छील के एक रंग कर देबे। हाँ, आ तकर बाद गाय के गोबर आन के आ पूरा एकदम पूरा घाट के नीप दे के की के एकदम चकाचक कर दे के आ छै। एक बेले दूध जकरा घाट नहीं बनल हेतै ओकरा कहबै एतै जे छिट्टा लाखै लए की। हाँ, ई ठीक रहतो दोस्त। ई जे बैसेला से दोसर के पुण्य होइ छै। सही बात कहै छी, ताहि दुआरे ने फल फलका से घाट बनेलियै हन। जकरा नहि घाट बनल हेतै से एतऽ अपन छठि माय के पूजा कऽ सकैया की आराम से दोस्त। बाप ले बाप, कते मजा एतै जे दौला लऽ के एबै आराम से, एतऽ फटक्का फोलबै, कते नीक लगतै ले ई झूलालाल। नीक तऽ खूब औते दाम। बाप ले, अरे ले दोस्त। दोस्त। हाँ दोस्त। एगो बात कहियो। कथी कह ना। तोहर बाप कते फटक्का आनि देलकौ? ले दोस्त, हमर बाबू तऽ एकदम आनि देतै ना, 1000 के कहलकै हमर बाबू आनि देतै। तोहर बाबू 1000, हमर बाबू 4000 के। हे। चॉकलेट बम, हनुमान बम, हे दोस्त। आकाश तारा, गाछ, छुरछुरी सब। हाँ दोस्त, हे लेकिन ओलिया के फोली है, इने हाथ पैर झलका ली है, किया तो फटक्का फोलला छे, हाथ पैर झलक जाए कर, नहीं ओलिया के फोलबी तो। से तो सहिए कहै छी दोस्त। हाँ, ले दोस्त ले। कहलियो की आब तऽ घाट बना लेलियै एते। आब हे, आब कनि मनि लहि गेलै तऽ कखनो आयब तऽ बना लेब, नहि तऽ काल्हि आयब तऽ आब आराम से नीप पोति के आ तकर बाद घैला लाखै वाला बना दै के है की। दोस्त। हाँ दोस्त। आज छोड़ दी। आ काल्हि आ फेर। वाह, नीप पैया। वाह, लिया, ले ना भाई, लो जल्दी लै चल ना। छी, ले। हाँ, ताहि दुआरे कहै छियौ अखन घर पर चल, अब नहा सोना के खेबो करब हमहूँ ना। जाइ छियै, आब कहि देबै बाबू के से घाट बना के हम आबि गेलियै। हाँ, हमहूँ जाइ छियै, माय के कहि देबै घाट बना देलियै, कते नीक लागै ले दू। ए, देखै मे एकदम चमाचम हे ने लागि सोचलै, हँ। हे, की कहलब, केला के गाछ आनि के, हँ। बुझलिही, आ दू चारि टा रोपि दै के है, आ ओहिमे हँ। चुकबुक चुकबुक वाला बॉल सब टांगि दै के है। वाह, अरे तोली के। यौ बाबा, यौ घाट नहि बनलै यौ? बनि रहल छै? ए, अरे बाबा। चली के बाबा असगरे यहाँ बनाबै छै यौ। की करियै? आँय, पुला यहाँ चमका देलियै एते दूर, और अहाँके आदमी सब कतऽ गेल? आदमी सब हेरा गेल। हेरा गेलै? ले झुना लाल ले, ले बाबा बनाओ, हमला सबके तऽ बनि गेलै। आब काल्हि कुना एबै तऽ गाय के गोबर लऽ के नीप देबै आ घैला लाखै वाला बना लेबै। हाँ चलै छी बाबा, आब अहाँ तऽ बनबैत रहू, हमरा भूखो लागि गेल। ये बौआ, ये। क्या है? छठी माई के भीख मांगे छे, 10-20 गो रुपया है तो दे दिया। अरे वाह, छठ पर्व आते ही तुम लोग एक नया धंधा शुरू कर देते हो। छठी मैया के नाम पर दे दो भीख, छठी मैया के नाम पर दे दो भीख, क्या है ये सब? बौआ, ई कोई धंधा उंधा नहीं हम सब कैले छे। ई तो छठी माई के महिमा अपरम्पार छे। हमरा एको गो धिया पुता नहीं छल, हम छठी माई के कबुला कैली, हे छठी माई, एगो हमरा बेटा या बेटी होत तो हम अहाँ के 11 साल पानी में खाड़ होकर ठरिया देब। हम सब कोई धंधा नहीं करे छी बौआ। मन भरम कहानी मत सुनाओ। जब ये छठ पर्व शुरू होता है तो रेलवे स्टेशन पर, बस स्टैंड में, ट्रेन में, बस में सब भीख मांगने पर शुरू हो जाता है कि छठी मैया के नाम पर दे दो। तुम क्या, तुम्हारे जैसे छोटा बच्चा, इतना बड़ा बच्चा, इतना बड़ा बच्चा, बूढ़े बूढ़ी सब यही एक ठो धंधा शुरू कर लेती हो छठ पर्व आते ही। नहीं हाँ? बौआ, हम धंधा नहीं कैले छी, हम तो हुनका कबुला कैने छी से पूरा कर रहल छी। हम भीख मांग के कहलियै, हे छठी माई, तोरा कबुला पूरा कर, हमरा दे दियौ बौआ। बस करो, रहने दो, दिमाग हे, खराब कर बौआ, दे दिया तो। अरे हटो ना, जाने दो ना, दिमाग काहे खराब कर। की भेल? की कहियन चाचा, हिनका से मंगलिए भीख, छठी माई के कबूला कयने रहिए जे हमरा बाल बच्चा हेतै हे छठी माई, तऽ हम अहाँके भीख दुख मांगि कऽ 11 साल पानी में ठाढ़ होब। कहै छथिन धंधा खोलले है, नहीं दै है पैसा। अरे तू तऽ बाहर परदेश से कमा खटा के एला हन। अरे 10-20 तऽ गुटखा खा के तू थूक दै छहक, आ दऽ देबह तोरा घटि जेतौ। बाहर परदेश में कमाते हैं, इसका मतलब क्या? रुपया हम लुटा दे हैं? हम हीरा घसते हैं कल सूरत में, और जितना रुपया कमाते तो अपने परिवार के लिए कमाते कि सबको भिखारन के लिए कमाते हैं? बौआ खुशी खुशी दऽ देबै तऽ की चलि जेतै एहिमे, कथी ला बहस करै मेरे छह? पास पैसा वैसा नहीं है, ज्यादा दिमाग मत खराब कीजिए। छोड़ू कनिया, अरे जकरा श्रद्धा है छठी मैया के नाम पर ओ 10-50 देबे करे छै, एकरा श्रद्धा नहीं छै तऽ नहीं दै छै, तऽ ओहि ला की नाराजगी छै? जाओ जाओ, जय छठी मैया, जाओ जाओ, जय छठी मैया। उगहे सूरज देवा गाड़ी को क्या हो गया? एक तो इतना टाइम पास कर दी, बीवी के लिए जा रहे थे गहना लाने के लिए, क्या हो गया गाड़ी को? कहीं डाइन तो नहीं थी? हैं? जो कर दी मेरे गाड़ी को। ओह, एक बार में गाड़ी स्टार्ट हो जाता था, ये अचानक ही गाड़ी को क्या हो गया? इसको ठेल के ही ले जाना पड़ेगा। से औरत से पाला पड़ गया, रास्ता में टोक दिया, मेरा जतरा खराब हो गया। अब गाड़ी ठेल के ले जाना पड़ेगा हमको। तो लिखे नहि तन घात बनबैमे परेशान भऽ गेल छलहुँ। आँय की कहतू, लेकिन घात बनेनाइ तऽ जरूरी छलै ने। आँय छठि पबनी चलि एलै घात पर, फेर केना छठि पबनी निकलतै हमर माय? आँय ताहि दुआरे घाटके बढ़िआँ जकाँ चमकाइए देलियै। आब की कहलै कनि केलाके थम काटिके लऽ जेबै, आराम से गाछ गालि देबै केलाके। हँ मजा आबि जेतै। नहाइयो लेलियै, नहाके अपना दोस्तके छाके मीटिंगो कऽ लैके या की केना करतै, लली झली टाँगतै कतऽ की नहि करतै, सबटा करैके ने। भऽ गेलै भऽ गेलै, फर्स्ट क्लास नहाइयो लेलियै। ये हे छठी मैया, एते आदमी से पैसा मंगलिए, कोई नहीं दिलकै। इतने पैसा में हम केना पूजा करबै? कहाँ से पान प्रसाद लेबै खरीद के? किछु नहीं हमरा फुराइ। हे भगवान, एता पर के पानी हेरा देलकै? बेटा चुनालाल, बेटा एता एता पर के पानी हेरा देलकै बेटा? ओतऽ पर पानि गे माय गे, हम गेल छलियै ने घाट बनबै लए, तऽ पुला लेल हाँ गेल छलियै, तऽ उएह दुआरे नहेलियै हम एतऽ। हँ घाट बना लेल? हाँ ए घाट तऽ खूब सुन्दर छै, चमका देलियै माय गे। हँ अपन आइल फैल छै एकदम, घाट बनेलियै एहि बेर। जेकरा घाट नहि बनल रहतै ओहो पाबनि कऽ सकैया ओतऽ। हँ बड़ सुन्दर छै। हम गेल छलियै, झुनालाल गेल छलै, बुटू काका नहि छौ? हाँ, हाँ। ओहो छिलै छलै घाट के। हँ बड़ा नीक केला, घाट खूब अच्छा से बना देला ना? हँ बड़ सुन्दर बना देलियै, चमका देलियै हम तऽ घाट के। आब की करबै, केला के गाछ काटि के आ छोटे गालि दै के है, आ चुकभुकिया बॉल सब बालि दै के है, की चमचम करते। हमरा गे तू जे जेबही तब निकल ले, तब तऽ और सुन्दर लगतै घाट पर। हँ हमर बेटा बम फटाका फोड़तै। ए गे माय, ई कोनिया में देखै छौ पाइ सब रखने छी, कहाँ गेल छली तू? बेटा हम भीख मांगे गेल छलिए। भीख मांगे? हाँ। गे गे मटकी, तू तऽ नाक कान कटेला। आँय तोला के कहलको भीख मांगे लागे? बेटा नाक कान कटाबे लोग सब हमरा झुना तऽ की कहते जे तोहर में भीख मांगे हो, तोहर में भीख मांगे हो। ऐसन कोनो बात नहीं छै बेटा, हम कबला केने रहिए छठि मैया के, जब हमरा धिया पुता नहीं होइ छलै तऽ सब हमरा बछिनिया बछिनिया कहै छलै। हम घाट पर गेलिए, कहलिए हे छठि मैया, हमरा एको गो बेटा या बेटी हो जतो तऽ हम 11 साल तोर हम पानी में ठाढ़ होकर तोर कबला पूरा करब भीख दुख मांग कर। एही के चलते बेटा हम गेल छलिए भीख मांगे ला, कोई कुछो नहीं कहते बेटा। ओ छे बात है। हाँ। कबला केने चली छठी मैया छे छे हम हमरा बेटा है तो हम भीख मांग के यहाँ के हम उठा लिया देब ना। हाँ बेटा। छे बात। हाँ। ओ कहलियै माय गे, खाय ला बनेने छी तऽ दे, आब खाना खा लै छी। बेटा अभी तो हम खाना नहीं बनेने छियै। खाना नहीं बनेने छी? नहीं, हम तो सुति के उठलियै, चलि गेलियै भीख मांगे ला, किया तऽ हमरा पैसा पूरा के पूजा के सामान सब लाबे के है ना। हाँ अच्छे तऽ सामान तोला लाबे के छै। अच्छा कोई बात नहीं बेटा, हम ई धऽ के आबै छी घर में, फटाक से खाना बना दे, हमर बेटा खा लेते। हमर घर वाला कते सिंहार पेटार ला के दै है, कहै है कि तुम बढ़िया से तैयार होके रहो, एली टम टीका रे कान में के गला में के केकरो से कम है हमर से आँय? बहिन ये बहिन की बात कहलियन हिनका से एगो काम है कोन काम कहलिन कि हमरा किछु पैसा के जरूरी है 5000 रुपया हम तो चला देती आइए एनी टाइम अहाँके पाइए के जरूरी रहै है आँय अरे वो बात नहीं है हम कबला कहने छलियै ना कि हमरा बेटा या बेटी हैत तऽ हम भीख दुख मांगि कऽ हे छठी मैया अहाँके 11 साल पानिमे ठाढ़ भेल गेलियै भीख मांगे ला कोइ देलकै कोइ नहि देलकै पैसा तऽ पुरलै नहि हमरा किछु नहि फुराय कहाँ से पूजा पाठ करबै एको गो पैसा हमरा हाथमे नहि है। एगो बात कहू अहाँके अहाँके बुझाय कि कन्नी के बीमारी धरि आँय सब दिन कानते कानते अहाँ धन बढ़ाबै छी लोग लंगाबै है देखाबै ला कि दीदी हमरा पैसा के जरूरी है हम पबनी करै छै तऽ पबनी करै छै तऽ से के कहबै न तऽ भीख किया मांगे ला चलि आबै छी हे बहिन हम अहाँके गोर पकड़ै छी हमरा दे दिअ पैसा हमरा एको गो रुपैआ नहि है बहिन जे हम पूजा पाठ करू कहाँ से पाइ दू हे हम अहाँके पैर पड़ै छी हमरा दे दिअ 5000 हमर से बाहरा से जरूर अयलै है लेकिन हमरा पाइ कौड़ी नहीं देलकै है कहलकै कि तुमको जो चाहिए हम खरीद के ला कर देंगे हमर घर वाला गेल छथिन हमरा ला सोना के गहना गुड़िया बना के लैथिन हाँ हमरा हाथ पर पाइ नहीं जे अहाँके दऽ बहिन, हे हमरा दे दिअ पैसा किछु पैसा दे दिअ बहिन हमरा कहाँ से हम पूजा पाठ करबै एगो रुपैआ हमरा हाथ में नहीं है बहिन हे हम अहाँके पैर पकड़ै छी बहिन ए दुर्जा हमर पैर पकड़ै छी अहाँ भागै छी कि नहि भागै छी पाइ लेवे ला कहाँ दुना आबैए जेना बुझाय बैंक खजाना छै तें एकरा पाइ दऽ दिए हम हे छठी माँ अब कौना होते कौना करबी हम पूजा जेकरा से पैसा मांगे छी कोई देवे ला तैयारी नहीं हुई की करू हे छठी माँ वही कोई बेरा पार लगा हरदम कन्नी के बेमारी धैले रहै पैसा कहाँ दुन दऽ दै छियै पैसा ओकरे देल जाइ है जे सधाबे लायक रहै है गांव घर में ऐसा लोग सब है पाई लेवे काल में लऽ लै है आ देवे काल में हमरा 10 मरते दौड़ायत ओहन काम हम नहि करै छी ऐसा पैसा हम नहि लगाबै छी क्या हुआ काहे इतना चिल्ला रही हो आबि गेलो कहलिए एते देरी कतऽ लगा देलिए अरे क्या कहे आज हम बहुत परेशान हो गए गाड़ी कभी नहीं धोखा देता था जो आज गाड़ी धोखा दे दिया स्टार्ट करते करते धोखा थक दे गए देलकै? नहीं गाड़ी स्टार्ट हुआ तो पैदल गाड़ी छेल करके लाए खींच करके बुझियो कहली कि गहना बनावे ला गेल छलिए लहंगा तहंगा किने ला गेल छलिए लेलिए कि नहीं अरे कहाँ कुछ लिए बाजार जा ही नहीं पाए तो कैसे लेंगे दिमाग खराब हो गया मेरा आज अच्छा बैसू हम पानी लेके आबै छी लाओ पानी लाओ क्या कहे रास्ते में जा रहे थे वो चुना लाल की माँ नहीं है वही रास्ते में रोक ली आ कहा कि छठी मैया के नाम पर चंदा दो चंदा दो हम बोले कि कहाँ से चंदा देंगे आ नहीं दिए अब वो निकल गया उधर हम थोड़ा आगे निकले तभी से गाड़ी स्टार्ट नहीं हो रहा था पता नहीं वो साली डाइन है कि क्या है नहीं हमको तो कुछ समझ में नहीं आ रहा है हियो आयल छले पैसा मांगेला क्या हाँ हमरा कहलकै कि हमरा 5000 रुपया चला दिया से हम ना छठ व्रत करब हम कहलियै हमरा पाइ रहतै तब ने अहाँके देब कहाँ से देब हमर से बाहरा से जरूर एलखिन हँ लेकिन हमरा पाइ कौड़ी नहि दै छथिन अपने से मार्केटिंग करै छथिन अरे बताओ वो हमसे भी रास्ता में मांगा यहाँ पर भी पैसा मांगने के लिए आ गया इसका मतलब सचमुच के डाइन है मेरे घर पे लगा हुआ है समझी ना हो सके तो चलो किसी बाबा से दिखाते हैं झाड़ फूक कराते हैं कहीं कुछ हो गया तो फिर कैसे छठ घाट पर तुम जाओगी अरे छोट छिमी छै चिनिया केरा नमहर एकर डपोर छोट छिमी छै चिनिया केरा नमहर एकर डपोर छठी मैया थोड़े चढ़ेबा राना मैया थोड़े चढ़ेबा केरा के हम घोर उगिया उगिया भोरे भोर बाप रे बाप बहुत दिन से जे विचार केने छली का जे छठे के समय में घौर के कटबै हाँ आ तब जाके छठी मैया के चढ़ेबै लेकिन हमरा मन करै है कि ई घौर जे है काटि के अपना बहिन के दऽ अबतियै कियाकि हमरा बहिन के एकटा जे केला के घौर चढ़ै है लेकिन बात में लेकिन लागल है जब तक हम बहू से कोनो बात नहीं पूछबै तब तक जे कोनो बात हो ही नहीं देतै कियाकि जितियामे कोनो बात लऽ कऽ दुनू श्यामोमे खटपट भऽ गेल आ ओ सहलै जाइ एक साँझ आ हमरा सहा देलक 3 साँझ ताहि दुआरे बहूके पूछि कऽ कोनो काज करय पड़त नहि तऽ हमरा जे हइ अथी करय पड़त ई काटि कऽ जे हइ बहिनेके दऽ देबै आ अपना लए होतै तऽ दोसरा बारीमे जे हइ से काटि लेबै आ नहि होतै तऽ जे हइ खरीदे लेबै का एकरे काटै छी लग्गा रहतै तब ने जे भिड़ा करितियै अतै से काटे पड़तै गाछे के, अपने आप घौर नीचा चलि जेतै। आह, बुझ हँसुआ टेढ़ भऽ गेलै। काटि लेलियै, गिर गेलै आराम से, आराम से गिर गेलै। हाँ, बाप रे बाप, छलै घौर लम्हर, लेकिन आधामे फड़ल है आ आधामे नहि फड़ल है। देखै छियै, एते गो हाथीके सूर खाली नमहर भेल है। हाँ चल, जय हो छठी मैया, तोरा खातिर जोगा कर रहते रहते दिन से, अब तोरे बढ़िया जगह यो रख देबै केला के घौर के। चल, जय हो छठी मैया। जुआ गेल है पूरा, एकरा खाली चूना लगा देबै, सब गुलगुला जेतै, सब पियर भऽ जेतै। हाँ, हम तऽ कहलियै चोरनिया सब काटि कऽ लऽ गेल होतै, लेकिन भगवान कृपा से रखल रही का गाछमे लागल रहै। चल, एकटा तऽ भऽ गेलै जोगाड़। आओर सामान सब है, आओर सामान सब खरीदे पड़तै। कांच हे बांस के बहंगिया, बहंगे लचकात जा, बहंगे लचकात जा। बाट जे पूछेलन बाटोहिया, बहंगे के करा के जा, बहंगे के करा के जा। आन्हरा ये फटकल नहि भेल एखन तक? आँय, फटकल नहि भेल हन? कहाँ फटकल भेल हन एखन? एखन फटकते छियै, देखै छियै, कखनी धोबै आ कखनी सुखेबै। आ रौदो भागल जाइ छै। हम ने गेलै बाड़ी में केला के घौर कटे ले। तऽ ओ बुझलियै? रहि गेलियै, एते देर लगतै केला के घौर काटे में? बुझल तऽ हम बैसल छलियै। आँय, हम कोनो काज ने कहै छली। बुझियौ तऽ केला के घौर तऽ लऽ एलियै। हाँ। आ जल्दी से जाउ, दूगो टांग नेमो लऽ लेब। बुझल तऽ केला घोला अपना थोड़ि लेलियै हन? आँय, ई लऽ कऽ अपना बहिन ओतऽ जेबै, ओ बेचारी ने केला घौर चढ़ै है का। बुझक ओकरे दऽ अबै छियै। अपना बहिन लगन किया जेबै लऽ के यौ? जा तऽ ओकरा चढ़ै है केला के घौर, तऽ की करबै? आँय, लऽ कऽ जइयै नहि? हाँ, ओकरा चढ़ै छै, अपना नहि चढ़ै छै। नहि जे ओकरा लऽ कऽ दै लए जेबै। गे तऽ आखिर हमर बहिन है तऽ ओकरा बेचारी के देखियै नहि? हर साल दऽ दऽ अबै छियै, तऽ एहिबेर नहि दियै? नहि, एहिबेर नहि दैके छै। ओकर घरवला नहि कमाइ छै? आँय, जहाँ हर साल अहाँ ठीका रखने छियै कि भाड़ा गछने छियै अहाँ? गरीब आदमी है, की करबीही? हमरा से जे भऽ सकै बेचारी के मेहनत अथी मदद कऽ दै छियै। हम कुछ नहीं जाने छी। ई केरा के घर रहते हिये पर, अहाँ जाओ, टाब नंबर लऽ के आओ जल्दी सन। तोरा कहे से होतौ? तोरा कहे से जे कभी नहीं, हमरा कहे से त अहाँ के कहे से होत। अहाँ के कहे से होतै? हाँ, रुक ना। अहाँ कहे से होतै? हाँ? जब हे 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 हे, बाप रे बाप, अरे हम सत फिट्टा कनिया भुटिया मारैया डोने डोन, भागै छी कोने कोन, भागै छी हम कोने कोन, भागै छी हम कोने कोन। हे, नहि मारू। मार देबो, नहि कपार मारू। फोड़ देबो। ई कोन तू के बात भेलै से के अहाँ मारबै तऽ व्रत अहाँके सफल होत? आँय, होतै किया नहि? याद हौ जितिया में देखली रहे केहन मार लगलो रहे से? से तऽ याद है। जितिया हमरा खर जितिया भऽ गेल रहो से बुझ रखी, तऽ ओनाहिते तोरा पावन पाबने रह जेतौ घर में आइ। 3 दिन हमरा यहाँ सहा देने रही का जितिया पबनी के दिन में। आय, हाँ, तऽ उएह याद कऽ के रख, तऽ तोरा पाबनि में 4 दिन सहा देबो। बुझियौ, की करू की नहि से नहि जानि, कुछ नहि फुराइया, कुछ नहि फुराइया। ई मौगी हमरा ने ससरे दैया ने फसरे दैया का। एकरा हटा के राखू। केहन अहाँ अटैची हमरा मारि बैसली? आय, मारब तऽ कथी, अहाँके दुलार करू? एना से के लोक नहि करै है का। वैसे के पूजा करे है जे मदद करे है तेकरा। अखन तक हमरा गहूम नहीं धुआल हन। आइ कखन सुखत, अखन कखन खरना होते, कखन सझका अर्घ होते, कखन भोरका अर्घ होते। आइ सबके भऽ गेल, हमरा घर में तऽ पड़े है सब कुछ। ये मौगी, तू कुछो कऽ ले, लेकिन अपना बहिन ओतऽ केला घर लऽ कऽ जेबै तऽ जेबै। हाँ, अइला कुछो भऽ जाए। हाँ, तऽ ठीक छै। कुछो भऽ जाए। तऽ तू केला के घर लऽ कऽ बहिन लगन जो आ हम यहाँ फसिल लगा कऽ मरि जेबो। मरि जेबही? हाँ। तऽ मरि जो ने तऽ। आँय हे दाता दिनकर, तो सुनैत होबऽ तऽ जे जकरा प्राण लऽ लहक। एकर प्राण लऽ हमरा जान छुटकारा भऽ जाय एकरा से, जान छुटकारा भऽ जाय। तऽ ओनाहिते हमर बाप 1,17,500 रुपया देने हो। हाँ। हाँ, तऽ ओनाहिते हम मरि जेबौ, ओकर ओहि चुकता करबो तऽ मरबो। जे हम तऽ कहै छै भगवान कहिया मरि जाय फुटिया मौगी जे हम निचैन भऽ जाय। हाँ, छुआ छान लऽ ली। हम मरली तऽ हमर बाप तोरा छोड़बो करतौ? तोरा तऽ की करतौ से तोहे बुझबी। तू मारि की जो करतौ? मारि जो, हमसे बात हम बुझबो नहि। हम बहिन ओतऽ जायब तऽ जायब। हाँ, तऽ जो ना। हाँ। जो जो, देखी तोरा अपना खरीद लए जे है ना के देतौ। हम बाजार से खरीद लेबै। हाँ, जो लेकिन खरीद बहिन के हम देने छोड़बै नहि। हाँ, ठीक है, जो। जाइ छी बहिन ओतऽ। बाजार खसुआ कहीं के, टटीवा कहीं के, टुनकी धरोना कहीं के, बहिन ला कते मरे है कन आ देख त घर में नहीं को देखता है जे घर में पावन तिहार के दिन छले, केना की करब नहीं करब से ना, आ बहिन ला मर त मत चल गेल केरा के घर लके। जो बाजार खसतो ओम्हर तोरा। नाम नाम हमरा घर में बढ़िया बढ़िया चीज बनै छै आ खूब खेबै एकदम अथी कऽ के। खायमे तऽ खूब मोन लागै छै आओर कभी बनै छै तऽ रंग बिरंग के खेबै सामान सब। हे भगवान, हमरा किछु समझमे नहि आबैया, हमरा घरमे छठि पबनी हेतै कि नहि हेतै? किएकि माय गेल छलै भीख मांगै लए छठि पबनीके लेल तऽ कोइ भीखमे पाइयो नहि देलकै। अगल बगल छै गेलै मदद मांगै लए, ओहो सब नहि मदद केलकै। हमरा नीक कपड़ो नहि है कन खरीद देलक, फटको सब नहि भेल खरीद। अरे तोलिके झूना लाल दोस्त किले दोस्त? हँ दोस्त। ले केला खा रहल छलै ना। अले तोलिके के देलको दोस्त ले? ए, हमर बाबू आनने छलै, रंग बिरंग के सामान सब बनै छै घर पर। ओ तोला देखी दोस्त, तोल बाबू आनलको रंग बिरंग के चीज सब बनि रहल छौ आ हमरा घर में तऽ भाई किछु बनबे नहि केलै, किछु समझ में नहि किछो नहि आबै। बनलो दोस्त? दोस्त, लोटी बनेलकै भाई, भरि पेट खेबो नहि केलहुँ, धछबे नहि कयल। की कहै छै, भात बनतै तब ने कनि भरि पेट खैतियै। आ ओतबा नहि दोस्त ले। हाँ। की बतैयौ तोला, पाइयो कौड़ी नहि हइ जे एहि बेर छठि पबनी हमर माय करतै। अगल बगल बला छै गेलै मदद मांगै लए। हाँ। से नहि कोइ मदद केलकै। आ पाइ कौड़ी लैतै तब ने हमरो कपड़ा नबका नबका खरीद दैतै। एखुनका युग में के दै छै पाइ कौड़ी? तें नहि देने हेतौ, तें देख जेबै ई सब पेनने छै पुरना। अहूँ दोस्त, एहि बेर हम फटक्को नहि फोड़ब छठि पबनी में। दोस्त, कहियो एगो बात। की? हमर बाबू आनतो फटक्का सब तऽ हाँ। तोरा हम देबो फोड़ै लए। ठीक छौ, दिहा हमरा तू। के केला खेबही? केला? हाँ। हाँ। देना देना, ओने तो भूख लागल आयल, दे। अरे ला तखन अले तोरी के मोटका केला अले। रौ तोरी के, अले तोर बाबू आनने हेतौ ना? हूँ, हमर बाबू रंग बिरंग के हर बेर सामान सब आनै छौ। चल ना दोस्त, चौके दीच फटक्का सब देखब। चल ने तऽ पसंद हाँ। औतै करब, कोन कोन पसंद लेबै कोला से हमहूँ आ कहब। तकर बाद तू या बाबू से पैसा मांगि के लऽ जइया तऽ हाँ। फटक्का खरीद लिया। ठीक की? चल। चल चौके दीच चल। दोस्त रे, बड़ नीक लागल केला ले। ए, खाय मे कते नीक लागै छै से नहि केओ। हे दोस्त, हमरा तऽ छठि पबनी ले केलो नहि एलै, की कहै छै? नहि, हमर बाबू सब सब सामान आनै छै छठि पूजा सब ले। तोहर रंग बाबू बिरंग के। आनलकौ? हूँ। हमरा बाबू हेबे नहि कन गाँवमे, बाहर जाय से आ बाहर से पैसो भेजतै तब ने हमर बाबू, तब ने माय खरीदतै सामान। अच्छा, नहि भेजलकै बाबू, की कहै छै? दाइ छ गै बहिन, हले। भैया। हले केला के घाव। गोर लगै छै। तोरा चढ़ै हो ने छठी मैया के, तें दुआरे अपने बाड़ी में छै तऽ काटि के या दऽ गेलियौ हन। भैया, केला के घर लेके की करबै? पबनी के तऽ कोनो सामान नहीं अभी लेलियै ये। बुझ आइ के पबनी के कोन सामान लेलही? नहीं। छिट्टा लिए के होइ है, डगरा लिए के होइ है, कोनिया लिए के होइ है, आय नारियल तब नेमो सब लै छी तब ने पूजा पाठ होत के केला घर थोड़े भऽ जेतौ। भैया, बाजार से सामान लेबै, पैसा रहतै तब ना। एको गो रुपैआ हमरा हाथ में नहीं है। कतना आदमी से गेलियै पैसा उधार मांगना, कोई नहीं देलकै। कहाँ से लइए सब सामान खरीद के? गे बतैया तो हमरा कहे के चाही ना तोरा, आय। भैया, हम तोरे कते दिन कहियो, नैहरा में कते दिन लोग निहोरा करे पबनी तिहार जगह। देखू भौजी कते बदमाश है, केना तोरा से झगड़ा करैत रहे है। देख, भौजी हो दोसर घर के लोग आ हम छियौ तोरा अपन भाई सहोदर, तऽ कोनो चीज दुख हो या तकलीफ हो तऽ हमरा कहबे ने तू, आय। अगे तऽ मना करै छलै का जे केला नहि लऽ जाओ, केला नहि लऽ जाओ, कनि दिए के है। हम मानलियै ओकर बात? नहीं मानलो। तो हम कहै छी पबनी तिहार के घर में भौजी कोई झंझट नहीं करे, तोरा सबके घर में कोई झंझट झगड़ा नहीं होई कोनो चीज। एहन कोनो बात नहीं है। जे चीज के दिक्कत होतौ तू हमरा बेहिचक कहि सकै छै जे तोर भाई अखनी जिंदा हौ। हेलो, पाइ करी आ पबनी के सब सामान सब लऽ आ। मामा, मामा, ए, ओ मामा ओ ओ बौआ ए ए, ए, ए। मामा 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 टिक टिक गोला हाँ हाँ मामा छौ मामा छौ मामा छौ मामा कके ने लागू ओ गोल लगे छिया खुशी रह खुशी रह हाँ कके ने अखनी लागू आबिते छियौ बौआ अखनी आबिते छियौ ओ अखन आबिते छा हाँ ओ छे बा कथी लोकेला मामा कथी लोकेला केला के घर देलियै बौआ रे ई केला के घर तू लोकेला हाँ ले तली के कते टा केला के घर लोकेला को आय मामा हो की बतैया तोला की हे आइ छठि पबनी छै ने आ देखा के हम पुलनके कपड़ा पहिरने छियै हम मायके कहलियै नवका कपड़ा खरीद दै लए तऽ माय कहलकै पाइए नहि है तऽ नहि खरीद देलकै हमरा तऽ मम्मी के पाइ दऽ देलियै हम तोरा कपड़ो भऽ जेतौ आ पूजा पाठ के सामानो हाँ भऽ बेटा। जेतौ हाँ, अब पता को लेबै पता को चुलचुली हो हाँ हाँ फटको नीक छोड़ि लगतै कोइ छी आँगन मे? पता खोलेबै ओए आ फोड़ी मंगला बौआ अहाँ हाँ की बात कनि एकरा उतारू ने कहलहुँ कि कनि हमरो हाथ उठा देबै हम अहाँके हाथ उठा देब अहाँके कनिया तऽ अपने पबनी करैया अरे की पबनी करते भरला पबनी में सब हंसी खुशी से पर्व त्योहार कऽ रहल है आ हमर कनिया तऽ घर में पड़ल है ई की भेलैया से की भेलै अचानक की ने की भेलै ओकरा लकवा मारि देलकै हाथ टेढ़ भऽ गेलै मुँह टेढ़ भऽ गेलै डॉक्टर पर डॉक्टर लगेने छी रुपैआ पर रुपैआ फेंक रहल छी लेकिन कोनो सुनवाई नहि भऽ रहल है पता नहि हमरा सबसे कोन गलती भऽ गेलै कोन पाप भऽ गेलै जकर सजा राना माई छठी मैया दऽ रहल है यौ बौआ हम अहाँके हाथ केना उठा देब हम तऽ गरीब दुखिया छियै अहाँ सूरतमे रहै छी हीरा घोसै छियै आ गरीब दुखियाके कहलियै अहाँ हाथ उठा देबै ला अरे उहे तऽ रुपैआ के घंटी है उहे तऽ हमरा रुपैआ के घमंडी हमरा खा गेल रुपैआ के गर्मी हमरा तते भऽ गेलै कि हम केकरो बात नहि मानिए केकरो इज्जत नहि करिए बड़ बुजुर्ग के सबके अपमान करिए ओकरे सजा हमरा भेट गेल ओकरे सजा हमरा भेट गेल तेकर भगनाम भोगि रहल छी आखिर जे है कोन गलती कऽ देलक अहाँ कनिया जे एहि तरहके बात भऽ गेलै यौ भरला पबनीमे अहाँके घरमे के छी अहाँके हम नहि पहचानलहुँ हमर मामा है चचा हो तो मामा हो हो हमर बहिन भेलै की कहू भाई साहब हम मार्केट जाइत रही रास्ता में बेचारी भेटलै भीख मांगैत रहे छठी मैया के नाम पर हम हिनका तिरस्कार के लिए एतऽ तक कि बेचारी हमरा अंगना में गेलै मांगे ले आ से हमर कनिया ठोट पकड़ के एकरा ठेल देलकै बहुत बड़ा अपमान केलकै हर एकटा लोक तऽ एहन होइ छै कि जे व्रती व्रत करै छै ओ रास्ता से चलै छै तऽ लोक रास्ताके साफ कऽ दै छै यहाँ तक कि लोक डाइन बैसकी जे करै छै तऽ रोड़ा पत्थर गिट्टी सब हटा दै छै ताकि ओकरा सीनामे नहि गड़े लेकिन हम दुनू प्राणी मिलके हम छठी मैयाके बहुत बड़ा अपमान केलिए बहुत बड़ा अपमान केलिए शायद ओकरे सजा हमरा सबके दऽ रहल ताहि दुआरे कहै छी अहाँके कि सब सबके नीके जकाँ हाथ उठा देबै राना माय छठी मैयाके आ हम तऽ गोहार लगेबे करबै भऽ सकै तऽ अहूँ गोहार लगाब एहि दुआरे कि अहाँ बरती छियै ने अहाँ कहबै तऽ शायद अहाँके पुकार सुनि लेतै आ हमर कनिया जल्द से जल्द ठीक भऽ जेतै हमरा आब जाके एहसास भेल कि सहीमे छठी मैयामे बहुत शक्ति छै बहुत शक्ति छै हमरा आब पता चलल आब पता लागल ने अहाँके आँय ए छठी मैयामे कते बड़का जे अथी छै का शक्ति सहीमे हमरा पता चलि गेल ताहि दुआरे ई सामान सब लिअ ई सामान सब लऽ के एकरा अर्घ दऽ देबै आ किछु पैसा हम अहाँके दऽ रहल छी नहि बौआ बाल बच्चा के कपड़ा लत्ता दऽ देबै आ नीक जकाँ से जे सर सामान होइ है जे पूजा पाठ के जहिया चीज होइ हमरा है हाथ में पैसा नहीं रहे हम अहाँ से पैसा मांग गेली तऽ अहाँ से हमरा धक्का मार के भगा देली घर से आइ तऽ भगवान के दर्शन अपने भाई अयलक केला के घौर लेके आयल है पैसा देलक बच्चा ला कपड़ा मंगा देलक आब हम की करब अहाँ के पैसा लेकर पैसा वाला छी जाब अपने घरे पूजा पाठ कर हम गोर लगै छी छठी मैया के देखू केहन बात करै छी कम से कम अहाँ तनी हमरा अपमान करू आब जे हम गलती केली जे पाप केली तकर भोगना तऽ हम भोगे रहल छी अभियो तऽ कम से कम हमरा पुण्य करे के मौका दिअ ताकि जे भी कलंक है सब धुआ जाए सब पाप दाय। कटि जाए हमर हाँ की भैया करबी आब आब जे गलती केलकै ओकर तऽ परिणाम बेचाराके भेटे गेलै आब तू ही हाथ उठा दे किया तऽ कनियाके तऽ अथी भऽ गेलै ने लखवा मारलकै ने तऽ ओ बेचारी केना हाथ उठेतै आ तू ही उठा दिहन किया तऽ बेचारा पार उतरि जेतै हम उठा देबै हाथ छठी मैया के। अच्छा चाहो कहिया कि तू अइहा घाट पर, बुझला? हाँ। ठीक हो बौआ। हाँ, छठी मैया के गोल लागिहा आ कहिया के हमरा घर में ठीक कऽ देत, चाची के ठीक कऽ देता छठी मैया। हाँ। हाँ। ठीक छठी है मैया के बौआ। आराधना करियौ मने अगर मने हमर हुनका कनिया श्रद्धा ठीक से भऽ जेतै ने, हम कहै छी हे दाता दिनकर दीनानाथ, हे राणा माय, हे छठी मैया, अगर हमर कनिया ठीक भऽ जेतै तऽ 6 बरस तक हम ठाड़ी देबै तोरा, ठाड़ी देबै। हमरा गलती सलती सब माफ करिहे, माफ करिहे गलती सलती। प्रेम से बाजू छठी मैया की जय, राणा मैया की जय।